छै नाम शहर बदनाम, बाते बात पर होइया चक्का जाम। ओ रे मंगला, की रे जंगला, अरे ओ रे मंगला, की रे जंगला, ओ रे मंगला, मंगला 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 मंगला, की रे जंगला, जंगला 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 जंगला, ओ रे मंगला। दोस्त यौ दोस्त करम उन्ने ढा आह आह, देखू दोस्त, एना नहि बाजू से कहि देलहुँ हँ। गार हमरो पर आबैया। अच्छा तऽ गारि पढ़नाइ सीख लेलहुँ? एत किया नहि, ई तऽ अहाँके खानदानी पेशा है। ओ आबि गेल अहाँके। अहाँके खाली उखटे पैची करबैया की आरो कोनो काज करबैया की? गे अरनी दुसलानी बरनी के अच्छा आलने दुसलानी सूप के जिनका 72 गो छेद छै, घर घुसना नहीं तऽ घरे घरे छिछियाल फिरै छै। ए, लोक कुचर्चा करैया, अहाँ लोक के कुचर्चा करै छी आ हमरा कहै छै जे हम जे अथी करै छी। हम ककर कुचर्चा केलियै यौ? कुचर्चा केलियै नहीं अहाँ? ककर केलियै? ए, अहाँके मोन अछि रमेशवा बेटा के बियाह रहै, घटक आयल रहै, अहाँ कहलियै कि लड़का तऽ पागल छै। तऽ पागल छै तऽ की कहबै, एहिमे कोन कुचर्चा भेलै यौ? आ हमरा टा मोन अइ, अपन बिसरि गेलियै की? वाह वे मैं वे मैं वे हम की केलियै यौ? हम की केलियै यौ? आ पिछला मास जे अशोका के बेटी के देखे लेल लड़का वाला आयल रहै, अहाँ की कहलियै? की कहलियै? अहाँ कहलियै जे एहि लड़की से बियाह करमे तऽ कारी बरेरी नहि हुआ देतौ। से जो लड़का वाला पड़ेलै से एखन तक घुरि कऽ नहि एलैया। हे, हमरा जे अहाँ कहै छी से अपने बिसरि गेलियै की? हैं? ए ए निशिकांत के माय के मोन खराब रहे। हाँ? ओकरा पेट खराब रहे, अहाँ ओकरा बेटा के तार लिखलियै कि तोहर माय मरि गेलौ आ कतेक मारि थुरलक अहाँके नीक जकाँ, से बिसरि गेलियै? हम तऽ एके बेर मारि खेलहुँ हेँ अहाँके, जे चुनाव में दुनू बाप बेटा के थुरि देने रहे से बिसरि गेलियै? हे, हमरा जे कहै छी से अपने बिसरि गेलियै? हैं? अपने दुनू बाप बेटा जे कमलेशवा के बरियाती गेल रहियै, ओतऽ जे सबटा थारी बाटी नुका लेलियै झोरा में दुनू बाप से मिल कऽ, से हमरा अहाँ बिसरि गेलियै? हमरा तऽ कहू ने, अपन काज मोन रहत तहन ने। की हम की केलियै? हाँ, की केलियै या? ओतऽ जे गेल रही ओ चढ़ै के लेल कलम में, हाँ? आ ओतऽ जे रघु काका के सबटा आम चोरा के एहि उम्र में खा लेलियै आ तहन जे रघु काका थुरि गेलै से बिसरि गेलियै? हे, हमरा जे हन तहन कहने जा रहल छी से अपने बिसरि गेलियै? की केलियै हम? हे, रहरी खेत में जे अहाँके मौगी सब मारलक जाँच सँ, से बिसरि गेलियै? आ ओहि राति में जे छै से साहपुर वाली भौजी के कहलियै कनिया रे कनिया, कनिया रे कनिया, डाल पकड़ि कऽ से आ कहने भेलियै यहाँ जे अन्हरिया राति रहे से तऽ हम देखबे नहि केलियै। देखियौ एहि सुखेलका बाँस के देखियौ, ए रौ ई बिसरि गेलही जे कुकुर कटने रहौ तोरा आ डॉक्टर लग में गेल ना तऽ डॉक्टर कहलको तोहू कुकुर के काटि ले, आर कहबे की करितौ तऽ जाके मुखिया के कुकुर के जे काटि लेलही तऽ मुखिया के थुरि देने रहौ से बिसरि गेलही? ए, हमरा की जे तहन तऽ कहै छी, आँ? आँ? अपने के तू तऽ सारा खानदान निर्लज्ज छौ। ए, देख लिअ, हमर खानदान के नहि किछु कहू से कहि देलहुँ हेँ। किया? आ तोहर जे पित्ती 16 टा जन्मे नहि छौ से? ई अहाँके बाप के दूटा बियाह करने छथि से? हमरा बाबू के शौक अछि। हाँ, हिनकर बाबू के शौक अछि आ माय के। जाने वालों जरा मुड़ के देखो मुझे, मैं भी इंसान हूँ, मैं तुम्हारी पानि पीब लिअ। यौ सूरदास के सातम सपूत, आगू कतऽ घुसकै छी, पाछा घुसको गिलास भेट जाए। नहि बुझलियै, एकरे कहै छै गलतीसँ मिस्टेक भऽ गेनाइ। आन्हर नहि ने कहियो बनल रहियै, ताहि दुआरे प्रैक्टिस नहि छलै। यौ एकरा मिस्टेक भेनाइ नहि कहै छियै, एकरा खचरै केनाइ कहै छियै। से से अहाँ कोना कहि सकै छियै? अहाँ पार्ट टाइम वाला आन्हर छियै, जे फुल टाइम वाला आन्हर होइ छै ने ओकरो बुझाइ छै जे पहुँचा से ऊपर कंधा होइ छै, आंगुर आ हथेली नहि होइ छै। दोस्त छियौ दोस्त। यौ लिअ आबि गेलै तऽ अहाँके जोड़ीदार। छियै कुसुम लत्ता, की हाल खबर अछि? कहिया एलहुँ? बड़ दिन भऽ गेल अहाँके देखना। आ नीके छी ने? भऽ गेल कि आरो कोनो प्रश्न बाकी अछि अहाँके? है बुढ़ी राजाक टारी है, मोन हमरा खराब अछि तऽ हमरा से ने पूछब की हाल खबै, पूछै छै हिनका से। दोस्त ई चश्मा बड़ शोभैया यौ। एह बुढ़ी राजा जोरे माँ बस जोरे अनहरिया जोरे। हम कोनो शौखे लगेने छी जे शोभैया? आ शौखे नहि लगेने छी तऽ किछु भऽ तऽ गेला की? दूर की कहू यौ, सुझेबे नहि करैया। हैं? हे महादेव, हे महादेव। ओह महादेव महादेव क्या कऽ रहल छी? औ ई प्रार्थना कऽ रहल छी कि आभार प्रकट कऽ रहल छी? आभार कथी के प्रकट करबै दोस्त, अहूँ जे छी ने। ए इएह करबै जे नीक जकाँ आन्हर भऽ जायत। एह दोस्त, हम अहाँके दोस्त छी, कोनो दुश्मन थोड़े छी। हैं? दूर हटि कऽ गप करब से नहि होइए, सटि सटि के गप जे कऽ रहल छी। एह दोस्त, अहाँके देखाइया ना ताई हम हिनका से तऽ बड़ हटल छी। किए कुसुम लत्ता? हाँ यौ मंगला जी, कनि एम्हरे बैस कऽ गप कऽ लिअ। हे अहूँ जे छी ने बड़ ट्यूम ट्यूम कऽ रहल छी। जाउ काज करू, जाउ जाउ काज करू गा। अहाँके सुझाइ नहि पड़ैया ताहि दुआरे हम एतऽ काजे कऽ रहल छलियै या। की यौ मंगला जी? हाँ छै ने? ठीके बजै छियै, ठीके। तऽ हम बात फाइनल बुझू ने? हम्म? एहन छै हम्म। जे हिनका संगे जे हम छियै तऽ हम आन्हर नहि छियै। एना के बजै छी? सोझ बात अहाँ ई बुझि जाउ जे उ लड़की गधा पे चढ़ि कऽ गौर पूजने हेती जिनका अहाँ भेटबै ने। आइ हमरा एहि बातक बड़ दुख भऽ रहल अछि जे हमरा सुझाव किया नहि रहल अछि। से किया यौ? अहाँ जे कप कहलियै एकरा तऽ निश्चित एहि सार के मुंह जे छै छुछुंदर सन के भऽ गेल आ ओकर मुंह देखैले हमर करेजा जुड़ा जैते। दोस्त है दोस्त, एना किया थक थका कऽ शिथिल भऽ बैस गेल छी? चलू चलू मेकअप रूम में चलू, मेकअप कऽ लिअ ग। 3 मास से टाका नहीं देलहुँ हैं आ कहै छी शिथिल किया पड़ल छी? अरे अरे भऽ जेतै, एहि लए अहाँ किया चिंता करै छी? दऽ दे पाइ, चलू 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 तैयार भऽ जाउ। दोस्त आइ अहाँके दूटा रोल करैके, एकटा रावण के करैके अछि आ एकटा हनुमान के सेहो करैके। देखू दोस्त, हम हनुमान के रोल नहीं करब एहि बेर। से किया? से हमरा से किया पूछै छी? जाके ओहि सार पेंटरबा से जाके पुछियो गने। अरे ओ की केलक अहाँके? की केलक ओ? की कहू हम, ततेक छोट लंगोट पहिरा दैया हमरा, एक बेर तो स्टेजे पर में बेपर्द कऽ देलक। ओ ओए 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 बेरा गप करै छी? हँ, तऽ आर कोन तरह गप करै छी? हे, तऽ ओहि बेरा गप तऽ ओकरा तेहन सजा देलियै से अहाँ बुझते छियै। 3 चटका दरमाहा में से काटि लेलियै कि नहि? आ ओहि बाजी हम तऽ जे छै से अयो रहबो नहि करी ना, बात ई छै ना। एहि बाजी हम छी दोस्त। ए, एहि बाजी अहाँ किछु नहि हैत। चलू चलू, तैयार चलू चलू। लेकिन पाइ कहिया देबै? दोस्त, पाइ दऽ देब ने यौ, दऽ देब ने पाइ। एहि बेर आश्वासन से काज नहि चले वाला है, की बुझलियै? किछु देबै तखने किछु हैत। देखू दोस्त, देखू, आइ रावण बध छै। हाँ। आ आइ रामलीला जे छै से समाप्ति हो। हाँ, समाप्तियो छै। आइ के बाद पाइ दऽ देब अहाँके। हाँ, आइ के बाद अहाँ पाइ दऽ देब हमरा। यदि नहिए देब तऽ हम की कऽ लेब? नहि बुझलहुँ की कहलियै। किछु नहि, किछु नहि कहलहुँ। चलू अबै छी। आइ हमरो रंग ताल अहाँ देखिए लियौ। चल चल चल, बात नहि छै। आइ अहाँ अपना रोल में दोस्त कमाल कऽ दियौ। कमाल? हाँ। धमाल कऽ देबै आइ। चल। चलू। विभीषण, रावणक सेना एखन तक जे छै से देखा नहि रहल अछि, कतऽ अटकल अछि की? अहाँ बतियेने छियै कि नहि? बतियेने तऽ हम छलियै, मुदा ओकर कोनो प्रभाव पड़लै कि नहि से हमरा नहि बुझना जाइए। चिंता जुनि करू, अगते हेता। ए रावण, तू आब अपन अंतिम सांस के गिन। हमार अंत? हाँ, हमार अंत नहीं, तोहर पाई दे के समय आबि गेल छौ। ए रावण, ले आब तू अग्नि बाण से अपन रक्षा कर। अग्नि बाण? अय अग्नि तग्नि बाण से किछु नहीं है वाला छै। रोकरा बाण छोड़, रोकरा बाण तहने टा किछु हेतौ। विभीषण जी, ऐ ऐ रावण के मारबाक कोनो उपाय बताओ। ऐ कारपेंटरवा के कहल पर जाइ छी अहाँ। ई जे टूटल फूटल रामलीला अछि, एकरो यदि नहीं बिकवा देलक तऽ हमरा नाम पर में कुकुर पोसि लेब। प्रभु, एकर नाभि कुंड में अमृत के घड़ा अछि, ओकरा फोड़ि दिया, मरि जायत। मानसा, इहो ट्राई कऽ के देखिए ले तू। ए रावण, तोहर तोहरो हिसाब किताब भऽ जेतौ। तू तू मरबाक लेल तैयार भऽ जो। तहन ठीक छौ, 1500 टका गानि कऽ हमरा भाय के बाहर में जाकऽ दबही, ओ ठाढ़ छौ ओतऽ, तहने टा कोनो काज आगू बढ़तौ। विभीषण जी, जे करबाक अछि से जल्दी करू, हमरा घर जाके टाइम भऽ गेलै। हे हे, एकरा 1500 टका जल्दी दियौ, नहीं तऽ ई नहि मरत। जाओ जाओ, व्यवस्था करू, हमर आदेश के पालन हो। जाओ। ठीक छै, जा कऽ अखन 1500 टका देबौ। दियौ। ए रावण, तोरा फेर जेतौ, आब तू मरबाक लेल तैयार भऽ जो। रुक गिरो, भेटलौ? कते भेटलौ? 300 रुपया कम देलक। ठीक छै, कोनो बात नहि, राख ले राख ले। पिछला बेर हनुमान बनल रहियै, लेकिन ओहि बेर पूछ पहिर कऽ नहि गेलियै, ताहि एवज में कटने हेतौ। राख ले, भागैत भूत के लंगोटो निके बूझ। दोस्त यौ, की कऽ रहल छी? चुपचाप बैस जाओ। की कऽ रहल छी? खूनी के तलाश रहल छियै। बाप रो बाप, ककर खून भऽ गेलै यौ? इकबाल मियाँ मुर्गी के। खूनी तऽ बड़ा सफाई से खून कऽ कऽ भागि गेल, मुदा हमरा नजरि से ओ बचि नहि सकै। एह दोस्त, अहूँ जे छी ने, छोड़ू छोड़ू ई बात। ई कहू जे जासूसी में कतेक उपलब्धि भेटल है, कतेक आगू बढ़लहुँ हैं? धैर्य बुरी राज नहीं तर। धैर्य महाराज, ए, ए, हम 9 महीना में तेहन तेहन काज के अंजाम दिलिए जे लोग के सुन के दंग लागि जेतै। अच्छा, कुन कुन काज केलहुँ हैं जेना में कहू ने? हाँ, जेना में जे छै से पीताम्बर के केस लऽ लिअ। पीताम्बर के ओकरा की भेल छलै यौ? की भेल छलैया यौ? हुनकर दुरंग मनिया ससुरार वाला जुत्ता चोरि भऽ गेल छलनि। बेचारा पूरा दुनिया से थाकि हारि कऽ बैस गेला, हमरा लग आबऽ पड़लै। हम तऽ जे छै से 1 घंटा में काज कऽ देलियै। के चोरेने छलनि से? अपने छोटका बेटा चोरेने छलनि हेँ, आर के चोरेतनि? एह, अहूँ जे छी ने दोस्त, ई जुत्ते चप्पल के जासूसी पर अटकल रहब कि आगुओ बढ़ब? दुर्जी महाराज, ए केहन बात करै छी अहाँ? अहाँके रामप्रीत वाला केस मोन अछि? कतेक खतरनाक केस छलैया। ने की भेल छलै से? हँ, रातिक निन्न आ भूख प्यास सबटा खत्म भऽ गेल छलैया। किया? 7 दिन तक बिना कोनो जानकारी के हुनकर बसंती गायब भऽ गेल छलनि। के बसंती यौ? ओकर घर वाली के नाम छै की? घोड़ी के नाम छी। एह दोस्त, अहूँ आब यह टा काज बाकी रहि गेल छलै। घोड़े घोड़ी के खोजै छी कि औरो कोनो बड़का पैघ काज केलहुँ हेँ? हे दोस्त, केहन बात करै छी? हाँ, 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 केने छी। हाँ, एकटा एकटा पैघ काज केने छी। कोन पैघ काज केलहुँ हेँ कहू कनी? ए, ए, मुखिया जी के कनिया के 1.5 लाख टका के सोन चोरी भऽ गेल आ ओकरा जे छै हम ही खोजने छियै। 1.5 लाख टका के चोरने छलनि यौ? आब के चोरेने छलनि हेँ से जाने दियौ, तकरा एते पैसा अहाँके कोन मतलब अछि? आब जे भेट गेलै तऽ भेट गेलै, अपन भेट गेलै, बात खत्म छै। कोनो अपन लोक चोरेने हेतनि तैं? हाँ, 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 अपने लोग चोरेने हेतनि की। लेकिन दोस्त, ई नहि बुझलियै हम, ओ अपने से खोजि लेलथि कि अहाँ खोजि कऽ देलियै? अरे ओ अपने के खोजता, हम ही खोज कऽ देलियै। ओ हमरा तऽ ओना ओ पुलिस के मुकदमा के डर भऽ गेल, नहि तऽ भेट देबे नहि करतियनि। दोस्त, कनि फरिछा कऽ कहू ने, हम नहि बुझलहुँ किछो। कथी फरिछा कऽ कहू? कतऽ छलै ओ नेकलेस? हमरा जेबी में। सूर्याय नमः। ॐ सूर्यदेवताय नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ सूर्योदय सूर्यास्ताय नमः। ई कोन नव अनुष्ठान में लागल छी अहाँ यौ दोस्त? गंभीर मामला छै दोस्त। शांत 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 भऽ कऽ बैस जाउ। देखै नहि छियै, हम पूजा में मगन छी। हाँ, से तऽ हम देखिए रहल छी जहाँ की कऽ रहल छी। लेकिन ई बताउ ने, ई कथी लगेने छी ई नीला रंग सँ, से किया? नीला रंग से रंगने नहीं छी। तहन? एहि पर इंक लगेने छी। किया? किएक तऽ आइ काल्हि ब्लूटूथ के जमाना छै। ब्लूटूथ के जमाना? अजगुत रे अजगुत। दोस्त, आइ तऽ अहाँसँ दू दूटा अजगुत चीज देखऽ के मौका भेट गेल हमरा। दोस्त, यौ दोस्त, अहाँके मोन तोन ठीक अछि आ कि माथा सनकि गेल? हमरा की भेलै? हम तऽ केहन बढ़िआँ छी। ने ने, हमरा तऽ किछु गड़बड़ बुझाइया। जेहन जेहन मुद्रा अहाँ देखा रहल छी, हमरा तऽ लागि रहल अइ किछु ठीक नहि अछि। दोस्त, ई कोन कटखेला में लागल छी अहाँ? जा हे बुरीराज, रे बकनार, रे बुरलेल, रे बुरीराज, रे डोका, रे ए तोरा ई कटखेला बुझाइ छौ? रे ए एहि आसन के कहल जाइ छै सूर्य वक्रासन आ पत्नी उपासन। दोस्त, दोस्त, एहि केलासँ की लाभ भेटैया? दोस्त, हे कनि हमरो सिखा दिअ ने, ई पत्नी उपासन केलासँ की सब होइ छै, कनि हमरो कहू ने। की सब हेतै? बुढ़राज के बुढ़राजे रहबै ने। यौ, हमरा तऽ बुझाइया जे अहाँके कपार पर डाइन जोगिन सवार भऽ गेल अछि। हे भगवती, हे रे बुढ़राज, रे टारी, रे अकील के नेढ़ा, रे अकील के दुश्मन, रे अमावस, रे रे तू कोनो स्कूल के आगुओ दऽ कऽ गेलहिन है जे कनियो दिमाग हेतौ? ढेरे बुढ़राज नहीं तऽ ए ऐसा जे छै एहि आसनसँ सूर्य भगवान प्रसन्न भऽ कऽ जे छै सुन्दर कनिया दै छथिन। कनिया? आयो दोस्त, अहाँ तऽ शपथ खेने रही यहाँ कहियो बियाह नहि करब, तऽ आइ की भऽ गेल? अयो, जहियासँ जे छै लाल कक्का साइर के देखलियै ने, तहियासँ हमर करेज फाटि रहल अछि। दिन राति भोजन पानी, उठनाइ सुतनाइ, सबमे हुनकर मुरुत देखाइत रहै। अहाँ तऽ पूरा मजनू भऽ गेलहुँ। कहियासँ लागल छियै कारखानामे? दोस्त। हँ। एह, साल भरिसँ ऊपर भऽ गेल। एक साल? आँय यौ दोस्त, ओकरा तऽ बच्चो कच्चो छै, से अहाँके नहि बुझल अछि? ऐ तैला की करबै अहाँ? हे, अहाँके बुझल नहि अछि, नारी आ कुश कहियो अशुद्ध नहि होइ छै। अच्छा, नारी आ कुश कहियो पुरान नहि होइ छै, बात तऽ ठीके। दोस्त, ओकर वर्तमान हाल अहाँके बुझल अछि? वर्तमान हाल? हँ। की छै वर्तमान हाल? हमरा के बुझल रहत? हे महादेव, ए यौ, ओ अपन चरबाह संगे पिछला महीना भागि गेल रहै, से अहाँके नहि बुझल अछि? की करबै, आइ काल्हि तऽ सब चलै छै, ई सब तऽ नहिए होइ छै। आइ काल्हि एनाहिए करै छै। सही बात, जहन दिल आयल अछि गधी पर तऽ परी कोन काज। एकटा बात कहि दै छी, यदि सपना के बारे में एक शब्द कुछ कहब तऽ कनि हम जे छै से। वाह दोस्त वाह, बड़ नीक। ओहि कुलटा दुआरे अहाँ अपन लंगोट तऽ ढील केबे केलहुँ, आ एतबे नहि, अहाँ अपन बचपन के दोस्त संग लड़ाई करे सेहो तैयार भऽ गेलहुँ। ए, हमर संगी छै तऽ अहाँ की करबै? एहन चालि पर तऽ मोन होइए अहाँके थूरि दी। तऽ नहि किया, अगर कोनो हम की अपना खानदान में असगरे छी की? हाँ, हमरा खानदान में तऽ चलि आबि रहल अछि ई सब। मतलब? मतलब साफ छै, हमर 7 पीढ़ीसँ इएह सब चलैत आबि रहल अछि। हैं? हाँ? दोस्त छियौ दोस्त। दोस्त। हाँ। आउ बैसू। की हाल चाल छै और सब सुनबियौ? हमर हाल समाचार तऽ ठीके रहै छै, कहुना कटि रहल छै। अहाँ अपन सुनबियौ। दोस्त, की कहू दोस्त, ये धंधा पानी तऽ ठीके चलि रहल। अच्छा। तहन कनि परेशानी भऽ गेल। कहू ने, की भेल? यौ की कहू, हाँ। कमला में जे छै से पुल बनावे के ठेका लेने छलियै। कमला नदी के पुल तऽ बड़ बढ़िया बनि गेलै, किंतु की भेलै से? यौ, हाँ। पुल बनि कऽ तैयार भऽ गेलै। हाँ। मंत्री जी के जे छै से उद्घाटन करऽ के लेल बजेलियनि। अच्छा। मंत्री जी आबियो गेलखिन। हाँ। मुदा सबटा कर्मक लेख। की भेलै से कहू ने। दूर की कहू, जहिया मंत्री जी उद्घाटन केलखिन, हाँ, उद्घाटन करै ला ठाढ़ भेलखिन, हाँ, कि उम्हर से ओ जे छै से नदी में कूद के आत्महत्या कऽ लेलकै। के यौ? पुल। खाली बालू पिएबै तऽ इएह नहि हैत, आर की हैत? अच्छा ई कहू तहन की भेल? तहन की हैत? ए, मंत्री जी जे छै सबके अगाड़ी ठाढ़ कऽ कऽ जे छै से 50 बेर कान पकड़ि कऽ उठक बैठक करबेलनि आ कहलनि जे 3 महीने में पुल तैयार हो जाना चाहिए, आ कहि कऽ चलि गेलथि। चलू कहुना तऽ अहाँके जान तऽ बचि गेल, चलू नीके भेल। हाँ हाँ, कहि सकै छियै जान बचि गेल, मुदा दोस एहिसँ हमरा एकटा फायदो भेल। फायदा? फायदा की भऽ गेल यौ? बाबा परबाबा दादा ककरो नाम हमरा बुझल नहि छल, से ज्ञात भऽ गेल हमरा। अच्छा। की भेलै कि अहाँके मंत्री जी जे छै से हमरासँ लऽ कऽ आ बाबा परबाबा सीरियली जे गरियाबऽ लगलखिन कि तकर बाबा तकके गरिया कऽ जे छै से टाल कऽ देलखिन। धन्य छी दोस्त अहाँ, धन्य छी। अब की कहू अहाँके, अहाँ तऽ ऊ छी। ऊ के की मतलब? अब अहाँके की कहू हम, हमरा कोनो शब्दे नहि भेटल अहाँके कहैके लेल तऽ ऊ कहि देलहुँ। अच्छा छोड़ू ई सब बात, ई कहू आर की सब भऽ रहल अछि? धर ए आर सब की कहू अहाँके हम। हे इंदिरा आवास योजना में जे छै से गरीब सबके घर बनाबऽ के लेल जे छै से ठेकेदारी भेटल छल। की भेलै से कहू ने। घर तऽ बड़ बढ़िआँ बनि गेलै, बड़का बिहार नहि आयल छलै। हाँ, कनि दिन पहिले जे आयल छलै। हाँ। हाँ। की भेलै? की भेलै से तऽ कहू। दुर्जी महाराज, ओहि बड़का बिहार में की भेलै अहाँके? अहाँके ओ जे अछि की नाम छियै ओकर? चरित्रा। अच्छा चरित्रा। चरित्रा के घर बनेलियै। हाँ। बड़ बढ़िआँ घर बनि गेलै। हाँ। ओहिमे बिहार उठलै, ओकर घर शिफ्ट भऽ कऽ मनोजवा के घर में बदलि गेलै। आ कैलसवा के जे घर छलैया से उधिया कऽ जे छै से ओ जे चढ़ अछि, ओहि चढ़ में जाकऽ जे छै से ओंघरायल पड़ल। ओ सबटा चौपट। आ लागत जे लागल से लगबे कयल। अहूँ जे छी दोस्त सबटा एहने टूटल फूटल बनेलहुँ हैं कि किछु मजबूतो चीज बनेलहुँ हैं? बनेने नहि छै तऽ कथी बनेने? बनेने छियै तऽ कहू ने। ओ जे पुस्तकालय के खंडहर देखै छियै, हमही बनेने छियै। अच्छा, पुस्तकालय के खंडहर अहाँ बनेने छियै? अरे खंडहर नहि बनेने छियै। तहन? देखियौ दोस्त, ओतऽ घर रहै अहाँके ठीके ठाक, बुझलियै? ओकरा एहन भेलै अहाँके कि धूप आ पानि ओकरासँ बर्दाश्त